अभी जे अवस्था छै जनकपुरके, से दिन प्रतिदिन सार्वजनिक जगह सब, पुरातत्वके जगह सब, जे धरोहर सब छै जनकपुरके, से सब मिटा रहल छै। 100 से ऊपर पोखरि छै, सब मिटा रहल छै, सब अतिक्रमण भऽ रहल छै, अधिग्रहण कऽ रहल छै, सरकारी लोक सब बसोबास कऽ रहल छै, लेकिन गैरकानूनी रूपसँ सब एकरा अतिक्रमण करल जा रहल छै। ताहि हेतु एकटा निवेदन पड़लै। एहिमे अपनेके रामनारायण मिश्रके स्मारक बनबऽके लागी ओहि पुरबरिया पोखरि डीलपर, तऽ ओ कहै छै हमर जगह छै, लेकिन 48 सालके नापीमे ओ जगहके विषयमे लिखल छै कि एहिमे सँ 18 धूर जगह ई पोखरिके डीलमे समावेश करने करी से कहिके निर्णय छै। ओहि निर्णय बावजूद फेर एके दिनमे ओहि लए की भेल छै, जगह धनी प्रमाण पुर्जा बनने छै आ फेर तुरन्ते ओहिमे नक्शा कोरल गेल छै। नक्शामे चौहद्दी देने छै कि एहि जमीनसँ 17 18 से उत्तर बाटो, लेकिन ओहि लए कोनो बाटो नहि छै। उत्तरमे ई गुठी संस्थानके 24 नम्बर किता जमीन छै आओर दक्षिण केकर जमीन, पूर्व केकर जमीन, से कतहु उल्लेख नहि छै। कोनो भी नक्शा पास करै छै नगरपालिका तऽ ओकर चारि किला खुलबऽ पड़ै छै। ओहि लए साँच शहर जमीन होइ छै, सदियारके शहर जमीन होइ छै। शहर जमीन होइ छै, साँच सदियारके सही कयल जाइ छै। एहिमे से सब कुछो नहि भेल छै। ओना व्यक्ति सब के सही छै आओर ई जगह धरोहरके जगह ई ई अहाँ गंगा सागरके डील नीचेके व्यूसँ, जाहिपर छठ पर्व होइ छै धूमधामके साथ, अपने सब सम्प्रेषण, प्रचार प्रसार सब करबे करै छियै। आओर दशैंके उत्सव होइ या छठि पर्व होइ, चैती दशैं होइ या ई अहाँके अगहनमे जे दशैं, कार्तिकमे दशैं होइ छै, चैते दशैं, ताहिके बाद छठि पर्वमे, सबमे ओहि लए मेला लगै छै।